हमरा लोकनिक आइ पढ़बाक अछि मैथिली भाषाक उद्गम आ विकास। ई बीपीएससी आ यूपीएससी दुनू सिलेबसमे अछि। यूपीएससी में मैथिली भाषाक उद्भव आ विकास एकै यूनिटमे देल गेल अछि, जखन कि बीपीएससी में मैथिली भाषाक उद्गम एकमे और एकर ऐतिहासिक विकास दोसर यूनिटमे देल गेल अछि। एतय ओहि संबंधमे किछु जानकारी देल गेल अछि जे अपने लोकनिकसँ साझा कऽ रहल छी। तऽ आगू एकर आंसर देखल जाय। मैथिली भाषाक उद्गम आ विकासक क्रमिक वर्णन करू। उत्तर अछि, ऋग्वेदक भाषाक अध्ययनसँ ई ज्ञात होइत अछि जे एहि कालमे मुख्यतः 3 प्रकारक भाषा छल: उत्तरक भाषा, मध्यक भाषा, पूर्वी मध्यक भाषा। ओहिना अनेक ग्रंथ के अवलोकन के बाद ई सिद्ध होइत अछि जे उपरोक्त तीनू भाषा अलग अलग नामसँ विद्यमान छल। उत्तरक भाषाक नाम छल उदिच्य, मध्यक भाषाक मध्यदेशीय, पूर्वी मध्य भाषाक प्राच्य। मैथिलीक उद्भव। मैथिलीक उद्भव नवीन भारतीय आर्य भाषासँ प्राच्यमे, प्राच्यके फेरो 2 भागमे बाँटल गेल: मागधी प्राकृत आ अर्ध मागधी प्राकृत। मागधी प्राकृतसँ बांग्ला, उड़िया, असमिया, मैथिली, मगहीक विकास भेल, जखन कि अर्ध मागधी प्राकृतसँ अवधी, पूर्वी हिंदी, भोजपुरी आ छत्तीसगढ़ी भाषाक विकास भेल। आधुनिक भाषामे हिंदी समेत अनेको भाषाक नाम आबैत अछि, जाहिमे मैथिलीक नाम सेहो अबैत अछि। एकर उत्पत्ति मागधी अपभ्रंशसँ भेल अछि। जखन क्वेश्चन पूछल गेल अछि मैथिली भाषाक उद्भव, तऽ बिना सिद्धांतक उल्लेख केने आगाँ बढ़ब अनुचित मानल जायत। भाषा उत्पत्तिक बारेमे बहुतो सिद्धांत अछि, जाहिमे प्रमुख अछि दैविक सिद्धांत, संकेत सिद्धांत, धातु सिद्धांत, अनुकरण सिद्धांत, भाषाक विकासवादी सिद्धांत। एहि सब सिद्धांत पर 1 सँ 2 लाइनमे लिख देबाक सेहो आवश्यकता बुझायल जाइत अछि, तथा ई अनिवार्य अछि। आगू, जाहिमे भारोपीय भाषा परिवारक उत्पत्ति भाषाक विकासवादी सिद्धांत के अनुरूप भेल अछि, मैथिली एहि भाषा परिवारक भाषा थिक। विकास क्रम। विभिन्न कालखंडमे एकर विकास भेल। सर्वप्रथम मौखिक भाषाक रूपमे लोक भाषाक विकास भेल, उदाहरण लोकगीत आ लोक साहित्य आदिसँ। दोसर, ई मानल जाइत अछि जे 84 टा सिद्धगणमे एकेटा छलाह जे मैथिलीक प्रयोग केने छलथिन। दोसर बात, मैथिलीक पूर्ण रूपे विकास ज्योतिषक वर्ण रत्नाकरमे भेटैत अछि। निष्कर्षतः 1800 सँ लऽ कऽ 1200 ईस्वी के लगभग मैथिलीक उद्भव आ विकासक व्यापक रूपमे देखल जा सकैत अछि। ओना तऽ भाषाक विकासक प्रक्रिया हरदम चलैत रहैत अछि आ एखनो चलैत अछि।